धनुषाक मिथिला बिहारी नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित सार्वजनिक सड़क अतिक्रमण क निजी घर बनाओल गेल एक स्थानीय ऊपर आरोप लागल अछि। मिथिला बिहारी वार्ड नंबर 9 अंदुपट्टी में सड़क हटा कऽ सड़क के जगह में निजी घर बनाओल गेल आरोप लागल अछि। शक्तिक आड़ में अंदुपट्टी बगचौडा सड़क अतिक्रमण क स्थानीय दीपेंद्र यादव निजी घर बनौने अंदुपट्टीक इंदल प्रसाद यादव आरोप रहल अछि। 16 फीट एना कऽ तऽ ओ खिचौला नहि ठहरलै। अखन आबि कऽ जे है जे अहाँके की कहलकै तऽ 2 बरस पहिले अहाँके जे वार्ड अध्यक्ष जे रोडके मुँह छेक देलकै, रोडके रातिके कोदारि लऽ कऽ काटि खोटि कऽ फेक देलकै आ टाट लगा देलकै। कते दिन पहिले? 2 बरस पहिले ओ घेर देलकै, बाट बाटो अवरुद्ध भऽ गेलै। वार्ड अध्यक्ष वार्डे अध्यक्ष घेरबेलकै, ओकर भाय ही वार्ड अध्यक्ष ओ घेरबेलकै। अखन आबि कऽ की कहलकै यऽ जे ओहिपर बीचे रोडपर 590 567 के किता नंबर पर बीचेमे अहाँ जे रोड छलियै ओहिपर की कहलकै तऽ घर 4 कोठे भवन के घर बना देलकै। ओहिके जे है जे हमसब जे अहाँके जनकपुर जिलामे जे घर हटाई सार्वजनिक बाटो खिचौला मेटाई चलन चलाई मुदोथी चलौने ओहिके आदेशो है आयल जे 28 स्थितिमे राखने लागि आदेश आयल है। ओकर अनुसार तत्कालीन गाविसँ अंदुपट्टी कटरैतक परिषदसँ अंदुपट्टीसँ बगचौरा जायवला सड़क निर्माण करबाक निर्णय भेल छल। ओहि निर्णय अनुसार नेपाल सरकारक बजेट आ स्थानीय श्रमदान में 18 फीट चौड़ा सड़क निर्माण भेल छल। ई सड़क अपन निजी जगह में रहल कहैत राजकुमारी देवी धनुषा जिला अदालत पहुंचल छल, मुदा अदालत सड़क नहीं रहल कहला बाद ओ पुनः पुनरावेदन करैत उच्च अदालत जनकपुर धाम पुगल छल। उच्च अदालत जनकपुर समेत ओकरा विरुद्ध फैसला सुनौने यादव बतौलनि। जे बाटो एहिसँ करीब ओहि घर तक लए सर्वदानसँ बाटो बनौलकै 69 मे बनेलकै। ओकर बाद ने की केलकै तऽ ओहिपर निषेधाज्ञा मुद्दा चला देलकै। निषेधाज्ञा मुद्दा चलेलकै, निषेधाज्ञा मुद्दा अहाँके जे राजकुमारी देवी जे 590 आ 567 नंबरके किताबमे जे हमरा रोड बना देलक से कहि कऽ जे मुद्दा कयलकै निषेधाज्ञा मुद्दा। रोड बनबऽ वाला है, रोड बनबऽ वाला है आ रोड रहै बनि गेल, मुद्दा चलेलकै, मुद्दा खारिज भऽ गेल। एम्हर आरोपित दीपेंद्र यादव अपना सड़क नहीं अतिक्रमण केने दावी कयलनि अछि। ओ ई अपन निजी संपत्ति रहल आ नापी में समेत सड़क नहीं रहला सँ अपना के परेशान करबाक हिसाब सँ एहन हथकांडा अपनाओल गेल आरोप लगौलनि। अदालतक ई जगहक विषय में कोनो किसिमक फैसला नहीं रहल ओ दावी कयलनि। कोनो आदेशे नहि पुगल जे हम ओहि सम्पत्तिवला छी, हमरा कोनो चीजके जानकारिए नहि आ कही आदेश है तऽ हमरो लोग चीज होइ पड़लै ने, हमरो प्रमाण मिलऽ पड़लै ने, हमरो देखऽ पड़लै ने केना की ले, हम तऽ ओ चीज देखे नहि रहल छी। आ सबसँ पहिले कि रोड बनलै नहि तऽ कोन रोड देखबै? कोनो मुद्दा सुद्धा चलै छलै? कोनो मुद्दा तऽ अनेक प्रक्रियाके है, मुद्दा तऽ बहुते है, एहिमे लूट पीट भने मारि झगड़ा फलाँ समाजमे होइते पटा पाटी भने है, जमीन सम्बन्धी कोनो हिसाब। दीपेंद्र अदालत से फैसला कयला पर अपना के समेत ई विषय में जानकारी रहल जबाक कहैत प्रति प्रश्न कयलनि। ओ अपना सब बीच और विभिन्न मुद्दा रहलो पर जमीनक विषय में कोनो किसिमक मुद्दा नहीं रहल दावी कयलनि।